अखिल भारतीय मिथिला संघ, अखिल भारतीय मिथिला संघ। गे माई छलन एहन दिन देखब नयन भारी, देखी देखी नैना जुड़ब। गे माई छलन एहन दिन देखब नयन भारी, देखी देखी नैना जुड़ब। देखी देखी नैना जुड़ब गे माई, देखी देखी नैना जुड़ब। गे माई छलन एहन दिन पाहुन औता, देखी देखी नैना जुड़ब। गे माई छलन एहन दिन पाहुन औता, देखी देखी नैना जुड़ब। आजुक हमर मुख्य पाहुन श्री जगत प्रकाश नड्डा जी सर के मंच पर संग अनियौन। संग में हम अपन संरक्षक श्री प्रभात झा जी से निवेदन करबनि से सर अपने संग में अबियौ। अध्यक्ष महोदय श्री विजय चंद्र झा जी से निवेदन करबनि सर अपने हिनका संग में अनियौन। आ संगहि हमर सभक गौरव पद्म विभूषण पद्म भूषण सम्मान से सम्मानित श्री हुकुमदेव नारायण सर के सेहो निवेदन करबनि सर मंच पर अबियौ, आसन ग्रहण करियौ, अखिल भारतीय मिथिला संघ के गौरवान्वित करियौ, संग मिथिला और मैथिली के सेहो अपन उपस्थिति से हमरा सबके आह्लादित करू, आशान्वित करू जे हम सब अहिना नीक से नीक काज करैत रही, आगू बढ़ैत रही। अखिल भारतीय मिथिला संघ अखन 52वां साल में पहुँचल अछि दिल्ली में। हम सब अहिना निरंतर अपन संख्या आगू बढ़ाबैत रही, आगू करैत रही। हम निवेदन करबनि अपन पाहुन सबसँ, जे पाहुन सबसँ निवेदन अपने लोकनि अबियौ आ आजुक जे एहि कार्यक्रमक दीप छै तकरा प्रज्वलित करियौ, ओकरा जाज्वलमान करियौ, जकर प्रकाश सौंसे दुनियामे पसरै। मिथिलाक ई इजोत कण कण में हमरा सबके आलोकित करैत रहै, अवलोकित करैत रहै, हमर सबक रास्ता देखाबैत रहै। हम अपन मंचसँ हमरा सबके बीचमे श्री मनोज तिवारी जी आबि गेल छथि। सरके बहुत बहुत स्वागत छनि। अपने सब लोकनिसँ आग्रह, गोसाउनी गीत के लेल हम स्नेहा के निवेदन करबनि जे आउ स्नेहा। ई दीपक रोशनी हमरा सबके आलोकित करैत रहत, अवलोकित करैत रहत। हम सब अहिना अपन स्वस्ति वाचन के लेल हम पंडित कौशल जी से कहबनि। हरि ओम पवित्रेस्थो वैष्णव्यो सवितोर्वः प्रसव उपपुनात् मच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः पवित्रपते पवित्रपोताक्षके यम्मः। ओम मा स्वस्ति न इंद्रो बृहस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ पयः पृथिव्यां पाय ओखधितो पायो दिव्यन्तरिक्षे पायोधाः पायस्वतेः प्रदिशः सन्तु मह्यं विष्णोराराटमसे विष्णोस्व सप्तेस्तो विष्णो सुरस विष्णो ध्रुवोऽसि विष्णवमसि विष्णवे त्वा अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता बसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतेन्द्र देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम द्योः शान्तिरन्तरिक्षग्वं शान्तेः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वग्वं शान्तेः शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधीयतो यतः समेहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः ॐ गणानां शान्ति त्वा शान्ति ॐ शान्ति सुशान्तिर्भवतु। श्रीनाथादिगुरत्रयं गणपतिं पीठत्रयं भैरवं सिद्ध्योद्यं बटुकत्रयं पदयुगं दूतिक्रमं मण्डलं वीरां द्वयश्च चतुष्कखाष्ठिनवकं वीराम्बली पञ्चकं श्रीमन्मालिनिमन्त्रिराजसहितं कहि दै छियै। वन्देर्गुरोर्मण्डल। ओम मिथिलेश्वर जय नमः, जनक नंदिन्यै नमः, मिथिला वासिन्यै नमः। ओम शांति सुशांति। स्वस्ति वचन से प्रारंभ होइत अछि आजुक हमर ई कार्यक्रम। प्रेक्षागृह में जे सज्जन सब बाहर में ठाढ़ छी हुनका से करबद्ध निवेदन जे कृपया अपन मिथिलाक परिचय दी आ आसन ग्रहण कऽ ली। हमरा सबके बीच में बहुत महत्वपूर्ण पाहुन सब आबि चुकल छथि। फोटोग्राफर सबसे सेहो निवेदन जे कृपया कनि समय ली। पाहुन सब हमरा सबके समय बहुत देर तक रहता, ताहि दुआरे अपने लोकनि बैस जाय, स्थान ग्रहण कऽ ली और आयोजन के अनवरत चलैत रह दी। कोनो आयोजन के प्रारंभ करबाक लेल हमर सबक परंपरा अइ जे हमसब अपन भगवती के आवाहन करै छी। ताहि दुआरे हम आइ अपन भगवती के आवाहन करबाक लेल गोसाउनि गीत गायब, जे परंपरा छै गोसाउनि भगवान के आराधना के लेल हमसब अपन हुनकर स्वागत में ठाढ़ होइ छी। हुनका से निवेदन जे हमसब जय जय भैरवी शुरू करी और कार्यक्रम के विधिवत प्रारंभ करी। जय जय भैरवी असुर भयाउनि पशुपति भामिनी माया सहज सुमति वर दिया हे गोसाउनि अनुगत गति तू पाया वासर रैन सवासन शोभित चरण चंद्र मणि चूड़ा कतहुक दैत मारी मुख में लली कतहु गली कैल कूड़ा सावरि वरण नयन अनुरंजित जलधि जोग फूल को का कट कट विकट ओठ पुट पाड़री लिधुर फेन उठी फोका घन घन घनन घुंघरू कत बाजय हन हन करी तू काता विद्यापति कवि तू पद सेवक पुत्र विसरी जनु माता। स्नेहा के बहुत बहुत धन्यवाद। आजुक कार्यक्रम एतहिसँ प्रारम्भ होइत अछि। एहिसँ पहिले अपने पूर्व रङ्गमे छलहुँ, आब हमसभ अग्र रङ्गमे प्रस्तुत भऽ चुकल छी। हमरा सबके बीच पाहुन हमर श्री जगत प्रकाश नड्डा जी उपस्थित छथि, माननीय राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी। आजुक जे हमर अखिल भारतीय मिथिला संघक स्वागताध्यक्ष छथि श्री देवेश चंद्र ठाकुर जी, माननीय सदस्य बिहार विधानसभा, सरसँ निवेदन करबनि जे सर अपने आगू अबियौ आ आजुक जे हमर पाहुन छथि श्री जगत प्रकाश नड्डा जी के हुनका अपने संस्था अखिल भारतीय मिथिला संघ दिससँ सम्मानित करियौन। संगमे हम आग्रह करबनि अपन संरक्षक श्री प्रभात झा जी के से सर अपने अबियौ आ संजीव झा जी के जे सर अपने सब दुनू गोटे आबि तीनू गोटे आबि कऽ हमर आजुक मुख्य पाहुनके स्वागत करियौन। सर के स्वागत अखिल भारतीय मिथिला संघ के एहि 52वां साल में मिथिलाक परंपरा से सर के स्वागत करैत हमर सबक स्वागताध्यक्ष श्री देवेश चंद्र ठाकुर जी, हमर सबक संरक्षक आदरणीय श्री प्रभात झा जी आ हमर युवा पीढ़ी श्री संजीव झा। सर अहाँके एहि प्रांगणमे बहुत बहुत स्वागत अछि। हमसभ गौरवान्वित छी जे अपने बिहारवासी छी आ अखन सम्पूर्ण अखिल भारतीय स्तर पर मे भारतीय जनता पार्टीक कार्यकारिणी अध्यक्ष छी। अपनेक सर बहुत बहुत स्वागत अछि। अपने एहि प्रांगणमे एलियै, एहि प्रेक्षागृहमे उपस्थिति देलियै, अपन व्यस्ततम समयमे सँ हमरा सबके लेल किछु समय निकाललियै। सर हमसब बहुत बहुत आभारी छी। ई मखान जे हमर मिथिलामे होइत अछि, हमर मिथिलाक पहचान अछि, से नड्डा सरके सप्रेम भेंट। सङ्गहि ई पुस्तक जे अखिल भारतीय मिथिला संघ प्रकाशित करैत अछि से पुस्तकक कॉपी एहि थैलामे, एहि जूट बैगमे सर मखानक माला पहिरने, मिथिलाक पाग पहिरने आ डोपटा ओढ़ने हमर आजुक पाहुन श्री जगत प्रकाश नड्डा जी, सर अहाँक बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत हमसब गौरवान्वित महसूस कऽ रहल छी। सङ्गहि आब हम सबसँ पहिले स्वागत करबनि हमरा सबके वरिष्ठ छथि, हमरा सबके हरदम आशीष दैत दैत रहै छथि, हमर सबक पद्म सम्मानसँ सम्मानित छथि हुकुमदेव नारायण यादव जी। मुदा आइ आइ हुनका हमसब दू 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 बेर सम्मानित करबनि, तैँ सर हमरा सबके बीचमे छथिन, एहि बातके हमरा सबके गौरवान्वित गौरव अछि। एहिसँ पहिले हम अपन संरक्षक महोदय श्री आदरणीय प्रभात झा सरके सेहो स्वागत करबनि। सरके आग्रह छनि जे अपनेसँ पहिले जे पाहुन हमरा सबके बीचमे आयल छथि आदरणीय मनोज तिवारी जी, सरसँ निवेदन जे अपने सर आगू अबियौ आ मनोज तिवारी जी स्वागत करबैके लेल हम आमंत्रित करबनि अपन संस्थाक श्री हेमचंद्र डॉक्टर हेमचंद्र झा जी के, श्री अरुण मिश्रा जी के और श्री अरुण जी रांची से जे आयल छथि हिनका सबके जे अपने अबियौ आ सर के स्वागत करियौन। डॉक्टर हेमचंद्र झा जी, श्री अरुण मिश्रा जी आ श्री अरुण जी रांची, माननीय सांसद एवं दिल्ली प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी मनोज तिवारी जी स्वागत। ई काज सर अपने नीक के लिए मिथिला के डोपटा के आगू रखलिए, ई हमरा सबके लेल गौरवक बात अछि। सर अखिल भारतीय मिथिला संघ अपन 52वां साल में पहुंचल छै। एहि एहि आयोजन पर में अपने एलिए, बहुत बहुत धन्यवाद सर। हम सब बहुत बहुत आभारी छी जे अपने समय निकालि कऽ हमरा सबके बीच में एलहुँ। आब हम श्री मनोज चौधरी जी नागपुर से जे आयल छथि आ श्री विवेकानंद जी जे पटना से आयल छथि, एहि दुनू गोटेसँ निवेदन करबनि जे अपने अबियौ आ हमर अखिल भारतीय मिथिला संघके जे संरक्षक छथि श्री प्रभात झा जी, माननीय सांसद राज्यसभा, हुनका एहि प्रेक्षागृहमे स्वागत करियौन। श्री मनोज चौधरी जी नागपुरसँ आयल छथि आ श्री विवेकानंद जी जे पटनासँ आयल छथि। हमर सभक संरक्षण श्री उमेश मिश्र जी आयल छथि, चेतना समितिक सचिव श्री उमेश मिश्र जी, हिनकासँ निवेदन जे सर अपने अबियौ, हमर सभक संरक्षक आदरणीय श्री प्रभात झा जीक स्वागत करियौन, जिनकर राजनीतिसँ संग संग हमर सभक मिथिला मैथिलीके लेल हरदम सक्रिय रहनिहार आदरणीय श्री प्रभात झा जी, जिनकर छत्र छायामे हमसब आगू बढ़ि रहल छी, हिनकर अपने ही घरमे पुनः स्वागत छनि। सर अहाँके अपने घरमे स्वागत अछि। मिथिलाक पान, मखान, डुपटा आ अखिल भारतीय मिथिला संघक एकटा मोमेंटो आ ई मखानक डाली अहाँ अपन आशीष अहिना संघके संग बनेने रहिए ताकि हमसब आगू बढ़ैत रही, प्रफुल्लित होइत रही। आब हम पुनः स्वागत करबनि अपन अध्यक्ष, जिनकर देखरेखमे ई संस्था निरंतर सक्रिय अछि, आदरणीय श्री विजय चंद्र झा जी के। विजय चंद्र झा जी के स्वागत करबाक लेल हम आमंत्रित करबनि श्री देवेश चंद्र ठाकुर जी के, श्री राजेश झा जी जे पटना से आयल छथि, अपने दुनू गोटे अबियौ आ हमर अध्यक्ष जिनकर कठिन परिश्रमसँ ई प्रतिभूति प्रतिफल भऽ पाबि रहल अछि, हिनका हमर अध्यक्षके जिनकर देखरेखमे जे अपन स्वास्थ्यके नहि देखैत हरदम सततशील रहि अखिल भारतीय मिथिला संघके एहि मुकाम तक पहुँचेलथि अछि, जिनकर सत प्रयाससँ हमसभ लगातार कार्य कऽ रहल छी, एहन अध्यक्षके सम्मानित करैत अखिल भारतीय मिथिला संघ पूरा परिवार अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल अछि। सर अपने के बहुत बहुत स्वागत अछि। आब हम हुनकर स्वागत करबनि जे हमर मुख्य पाहुनके स्वागत केलथि अछि, एहि आयोजनके स्वागताध्यक्ष बनबाक हमरा सबके आश्वासन देलथि श्री देवेश चंद्र ठाकुर जी, माननीय सदस्य बिहार विधान परिषद सरके स्वागत छनि। हिनका स्वागत करबाक लेल हम आमंत्रित करबनि प्रेक्षागृहमे बैसल श्री धीरेन्द्र जी के आ श्री रविन्द्र कुमार जी के। अपने दुनू गोटे जल्दी अबियौ आ हमर एहन स्वागताध्यक्ष जिनकर देखरेखमे एहन एहन अतिथि हमरा सबके बीचमे अयलथि अछि, हुनका अपने एक बेर स्वागत करियौन। पुनः श्री धीरेन्द्र जी और रविन्द्र कुमार जी से निवेदन जे सर अपने दुनू गोटे अबियौ आ हमर स्वागताध्यक्ष श्री देवेश चंद्र ठाकुर जी के स्वागत करियौन। मिथिलाक परंपरा से स्वागत। सर अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। मिथिलाक दुपटा, मखानक माला, ई पाग जे मिथिलाक पहचान, हमर सबक आन बान आ शान, ई अखिल भारतीय मिथिला संघके एकटा मोमेंटो जे अहाँके घरमे रहत, हमसब ओहिसँ अपना आपके गौरवान्वित महसूस करैत रहब। सर अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। ई अखिल भारतीय मिथिला संघसँ प्रकाशित किताबक बहुत बहुत स्वागत। आब हम आमंत्रित करबनि श्री पवन कुमार सिंह यादव जी के और श्री शंकर झा जी के, जे आइ हमरा सबके बीचमे ब्रह्मोस सन संस्थाक सीईओ श्री सुधीर कुमार मिश्रा जी उपस्थित छथि। सर के स्वागत करियौन। श्री पवन कुमार सिंह यादव जी जे हमर सभक उपाध्यक्ष छथि और श्री शंकर कुमार झा जी, अहाँ दुनू गोटेक मंच पर स्वागत आ अहाँ दुनू गोटे मिलकर अखिल भारतीय मिथिला संघ दिससँ श्री सुधीर कुमार मिश्रा जी के स्वागत करियौन। श्री सुधीर कुमार मिश्रा जीके सहयोग लगातार अखिल भारतीय मिथिला संघ के भेटैत रहलैत अछि। माननीय सांसद गोपाल जी ठाकुर जी प्रेक्षागृह में आबि गेल छथि। सर से निवेदन करबनि, सर अपने मंच पर अबियौ। श्री गोपाल जी ठाकुर जी, सर अहाँके मंच पर स्वागत अछि। सुधीर कुमार मिश्रा जी के बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत आभार जे समय निकालैत अछि। आब हम निवेदन करबनि पंडित कौशल झा जी से और श्री सुधीर जी से। सुधीर जी मंच पर आउ और पंडित कौशल झा जी मंच पर आउ। अपने दुनू गोटे मिलकर हमर माननीय सांसद लोकसभा श्री गोपाल जी ठाकुर जी के स्वागत करियौन। सुधीर जी और पंडित कौशल झा जी अपने दुनू गोटे मिलकर हमर ओजस्वी सांसद जे लगातार मैथिली शिक्षाके लेल संघर्षरत छथि हुनकर स्वागत करियौन। श्री गोपाल जी ठाकुर। सुधीर जी, हाँ, सर अहाँके बहुत बहुत स्वागत अछि एहि प्रेक्षागृहमे। अखिल भारतीय मिथिला संघ अपन 52वां सालमे पहुँचल अछि, एहिके लेल अहाँके बहुत बहुत स्वागत जे अपने एलियत अछि। अहाँ सब गोटेसँ निवेदन जे एहन एहन पाहुन हमरा सबके बीचमे आयल छथि हिनका अपन थोपड़ीसँ स्वागत करियौन। ई पहिल बेर मैथिली बजलैत अछि सांसदमे। आब हम निवेदन करबनि अपन स्वागताध्यक्ष श्री देवेश चंद्र ठाकुर जी से, माननीय सदस्य बिहार विधान परिषद से, जे अपने सर स्वागत भाषण स्वागत उद्बोधन दियो आ कार्यक्रम के स्वागत से प्रारंभ करियो। अखिल भारतीय मिथिला संघ द्वारा आयोजित मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह में एहिठाम प्रमुख पाहुन के रूप में उपस्थित विश्व के सबसे पैघ राजनीतिक पार्टी के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष और भारत सरकार के भूतपूर्व मंत्री परम आदरणीय जगत प्रकाश नड्डा जी, अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष आदरणीय विजय चंद्र झा जी, अखिल भारतीय मिथिला संघ के संरक्षक, समाज के गौरव, राज्यसभा के सदस्य आ पूरा देश में मिथिलांचल और मैथिल लोगन के एक सूत्र में बांधे के प्रयास निरंतर करे वाला परम आदरणीय प्रभात झा जी, एहि कार्यक्रम के लेल विशेष एहिठाम उपस्थित मिथिलांचल के गौरव, एक लंबा समय से हमर सबके सामने जे हम सब टेलीविजन में देखै छी हमेशा जे भाषण करै लेल ठाढ़ होइ छथि पद्म भूषण से सम्मानित आदरणीय हुकुमदेव नारायण यादव जी, तऽ जेना विराट कोहलीके सेंचुरी हेबाक पूरा हिन्दुस्तान थम जाइ छै, हिनकर भाषण सुनै लेल सब गोटे ओहिठाम हमसब तैयार भऽ जाइ छी कि अब की बजता आ की की मने हमसब तऽ देखै छी जे आदरणीय प्रधानमंत्री भी ओहि समय मुग्ध भऽ जाइ छथि हिनकर भाषण सुनैके लेल। हमसब गौरवान्वित छी जे आइ हुकुमदेव बाबू एहिठाम हमरा सबके बीच उपस्थित छथि। दिल्ली प्रदेश के भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष, देश के सुप्रसिद्ध कलाकार, गायक आ एहन चेहरा जे कतबो अहाँके मूड खराब होय, अहाँ हिनकर बात सुनी, हिनकर गप सुनी, हिनकर टीवी सुनी, आदरणीय मनोज तिवारी जी, लोकप्रिय सांसद, नवनिर्वाचित हमर सबके लोकप्रिय सांसद दरभंगा के आदरणीय गोपाल जी ठाकुर, हम इनका बधाई देबनि जे पहिला बेर सांसद में लोकसभा में मैथिली में शपथ ग्रहण लेवे के काज कलखिन। एहि लेल हिनका विशेष थपड़ी के जरूरत हिनका लेल छै। मंच पर उपस्थित आदरणीय सुधीर मिश्रा जी, एहिठाम मिथिलांचल के कोना कोना से आ दिल्ली में बसल सब गोटे एहिठाम जे उपस्थित छी, अपने सबके हम आज के कार्यक्रम में स्वागत करै छी। हम तो आइए भोर में कलकत्ता से अयलहुँ। हम कहने छलियै ने विजय बाबू के कि हमरा जायके तुरंत, हमरा रात में आई अभी तुरंत फ्लाइट ल के आ तुरंत हमरा लौटे के सीतामढ़ी जायके, रात में हम 12 बजे निकलब ओहिठाम से पटना से, एहि लेल कि ओहिठाम काल्हि बहुत महत्वपूर्ण पार्टी के कार्यक्रम लेने छी। तऽ कहलखिन नहीं, स्वागता गया आप ही को करना है, स्वागत भाषण करना है। एहि लेल हम अपने समझ ठाढ़ छी आ हमर सौभाग्य है कि आइ ई कार्यक्रम में हमरो किछु दायित्व देल गेल। देश के राजधानी में आई मैथिली आ मिथिला के चर्चा भऽ रहल है। आई अम्बेडकर इंटरनेशनल, परम पूज्य अम्बेडकर जी के नाम पर इंटरनेशनल सेंटर बनल छै, एहिठाम ई कार्यक्रम भऽ रहल छै। हम तो पहले बेर ई कार्यक्रम एहि भवन में अयलहुँ हँ। हुनका सबसे पहिने परम पूज्य अम्बेडकर जी के पवित्र चरणों में हम चाहै छी जे अपन श्रद्धांजलि अर्पित करी। ई एते सुंदर समागम जे मैथिल के आ मैथिल भाषी के एहिठाम भऽ रहल छै, हम समझै छी एहिके लेल हमसब विजय बाबू के विशेष धन्यवाद हम देबै जे एहन कार्यक्रम सालो साल, हम सुनै छी जे 52 साल से अखिल भारतीय मिथिला संघ के कार्यक्रम चल रहल छै। और पछिलो साल हमसब आयल छलियै, ओहिठाम आदरणीय नीतीश जी आयल छलखिन हँ, ओहू कार्यक्रम में हमसब छलियै, बहुत सुंदर कार्यक्रम भेल रहै। आ सबसे बड़का बात ई छै कि हमसब आइ दिल्ली में ई कार्यक्रम कऽ रहल छी, एहि लेल कि अब मैथिल आ मिथिलांचल खाली उत्तर बिहार में सीमित नहीं छै। आइ हमसब देश के कोना कोना में अपन छाप छोड़ने छी। सब गोटे अपन हर क्षेत्र में अपन नाव, अपन मिथिला मिथिलांचल के बात कऽ रहल छी सबठाम। हम समझै छी कि अब एकरा अब कहलथिन, हमरा अखने कहै छलाह प्रभात बाबू जे देवेश जी हम लोग फरवरी मार्च में विश्व मैथिल सम्मेलन दिल्ली में करने जा रहे हैं। ओहिमे हमसब पूरी तरह से हमरा सबके आबे पड़त, एहि सबमे रहब महीना भर यदि काज करे पड़त जरूर हमसब करब। आ हमरा विचार है जे सही में अब अखन हमसब मैथिली आ मैथिल आ मिथिला अब लोकल हमसब नहीं छी, अब हमसब ग्लोबल भऽ गेली से हमरा कहैके। कतहु जाउ, हमर साढ़ू छठ डॉक्टर लंदन में अखने आयल छलखिन, कहै छलखिन वहाँ भी सबसे ज़्यादा डॉक्टर हम लोग बिहार हैं और उसमें सबसे ज़्यादा हम लोग मैथिल हैं। आप टेक्सास में चले जाइए, वहाँ सबसे बड़े डॉक्टर के झा जी, जहाँ वहाँ के भी राष्ट्रपति और सब लोगों को कुछ समस्या होता है तो के झा जी को ही बुलाया जाता है। ये अमेरिका का हाल। तो हम तो कहै छी जे अब दिल्ली से बाहर हम अब सब, अब अगला जे मिथिला विभूति पर्व समारोह होई विजय बाबू, से चाहे लंदन में होई, चाहे टोक्यो में होई, चाहे न्यूयॉर्क में होई, से करे के चाही। एहि लेल कि हम सब अब ग्लोबल भऽ गेल छी। प्राचीन भारत से लेकर आइ तक भारत में मिथिला के राजनीतिक आ सांस्कृतिक पहचान हमेशा से रहल छै। उतार चढ़ाव अबै छै, राजनीतिक मजबूरी बहुत पार्टी सबके रहै छै, लेकिन हम समझै छी मिथिला मैथिल के कहियो कोनो आदमी कोशिश कयलक कहियो दबावे के, से खुद समाप्त भऽ गेल, लेकिन मैथिल आ मिथिला कहियो खत्म नहीं आ न कहियो होय वाला है। हम समझै छी जे देश के राजधानी में असंख्य लोग हम सब बसल छी एहिठाम, आ सब गोटे एहिठाम एक कार्यक्रम कऽ रहल छी, अपना संस्कृति के एहिठाम जागृत कऽ रहल छी। आ ई जे धरती हमर सबके मिथिला के छै, हम समझै छी कि मानव चिंतन आ दर्शन के इतिहास के भी एकटा विशेष स्थान हम सब मिथिला में रखने छी। हम अपना धरती पर जे हमर विभूति सब छथि, माने नाव अगर गिनावे शुरू करी तो हमरा बुझाइए रात भऽ जायत, एहि लेल ओ रहे देल जाओ। लेकिन हम समझै छी कि जे हमर सबके महर्षि याज्ञवल्क्य के चर्चा करू, चाहे विदेह राजा जनक के चर्चा करू, मीमांसा के प्रस्तुति जमिनी, चाहे न्याय सूत्र के दिग्गज महर्षि गौतम के चर्चा करू, चाहे राजकमल चौधरी जी के चर्चा करू, आ अभी राजनीतिक क्षेत्र में चाहे आदरणीय स्वर्गीय ललित नारायण मिश्र जी के चर्चा करू, स्वर्गीय कर्पूरी ठाकुर जी के चर्चा करू, भोला पासवान शास्त्री जी के चर्चा करू, एक से एक नाव अहाँ के मिथिलांचल के अहाँ के भेटत। जे राजनीतिक क्षेत्र होए चाहे विद्या के क्षेत्र होए, कोनो क्षेत्र में जाउ तो हम समझै छी कि पूरा विश्व में नाव ई सब केने छथि। आइ के जे ई कार्यक्रम छै, हमरा सबके बहुत खुशी है कि आदरणीय जगत प्रकाश नड्डा जी जे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष छथि भारतीय जनता पार्टी के, आइ ओ अयलथि हँ। हम सब विशेष हुनका स्वागत करै छी आ हम हुनका निमंत्रण दै छी कि अपने चलू मिथिलांचल में चलू आ देखू हमर सबके की संस्कृति है, की हमर सबके ओहिठाम विकास के हमर सबके की नजारा है। जरूर अपने आयल जाओ। अपने अपने के तो बिहार से विशेष संबंध रहल है, अपने बिहार में समय बितेने छी बचपन में, एहि लेल अहाँके विशेष हम समझै छी अहाँके हक भी है आ अहाँके दायित्व भी है बिहार के मिथिलांचल के जाके ओहिठाम आबैके। हम मधुबनी चित्रकला पूरा दुनिया में फेमस भऽ गेल छै, पूरा दुनिया में प्रसिद्ध भऽ गेल छै, जकरा हमसब मधुबनी पेंटिंग कहै छी। तऽ हम तऽ चाहब कि अब आगे में जे है से जे हमर सबके धरोहर है ओहिठाम जे स्थान सब है मिथिला के, चाहे वो विद्यापति जी के, चाहे कालिदास जी के डीह है, चाहे कुशेश्वर स्थान है, चाहे सौराठ सभा है, चाहे सिंहेश्वर स्थान है, चाहे उच्चैठ दुर्गा स्थान है, धरहरा है, आ हमर सबके पुनौरा माँ सीता के प्राकट्य स्थली, ओहिठाम सब गोटे आउ। हम सब आदरणीय प्रभात बाबू लगातार आबि रहल छथि सीतामढ़ी, हमरा सबके बड़ा खुशी है। हम सब आब कहिया से कोशिश कर रहल छी कि माँ सीता के भी विश्व के मानचित्र पर राजनीतिक नहीं लेकिन धार्मिक मानचित्र पर माँ सीता के हम सब लावे कोशिश करी। ओहि चाभी के जरूर आदरणीय प्रभात जी शुरू कर देलखिन हँ, हम उनका विशेष धन्यवाद सीतामढ़ी की ओर से दै छी। हम एतबे कहब, अब बात खत्म करब। आ ई सब जरूर हम सब चाही हमरा सबके कि आइ विश्व के पूरा मैथिल आ मिथिलांचल के जते लोग है हम सब पूरा एक होई आ मिथिलांचल के नवनिर्माण में अपन अपन योगदान करे के हमरा से कोशिश करे के चाही। एतबे ही कहैत हम अपन प्रमुख पाहुन आदरणीय नड्डा जी के आ जते पाहुन हम सब मंच पर उपस्थित छथि सब गोटे के फिर से स्वागत करैत, फिर से स्वागत करैत हम बात खत्म करै छी। जय हिंद, जय मिथिला, जय मैथिल। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। एहन स्वागताध्यक्ष के पाबि अखिल भारतीय मिथिला संघ अपने गौरवान्वित अछि। हम मैथिल अब मिथिला भरि नहि ग्लोबल भऽ गेल छी। सर के ई संदेश दूर दूर तक हमरा सबके समृद्धि दैत अछि, मजबूती दैत अछि। अखिल भारतीय मिथिला संघ पिछला कतेको सालसँ अपन मिथिला मैथिलीमे नीक काज करनिहार, उत्कृष्ट काज करनिहार व्यक्तिके सम्मानित करैत आबि रहल अछि। ताहिमे हमसब शिक्षा क्षेत्रमे सर गंगा झा सम्मान, राजनेता भोगेन्द्र झा सम्मान, यात्री सम्मान, बाबू साहेब चौधरी सम्मानसँ सम्मानित करै छियनि। आइ हमसब हर्षित छी जे हमसब राजनेता भोगेन्द्र झा सम्मानसँ सम्मानित करबनि। हम श्री हुकुमदेव नारायण यादव जी के सर अहाँके बहुत बहुत बधाई। हम अपन अतिथि नड्डा साहब के आ संरक्षक प्रभात झा जी के, स्वागताध्यक्ष श्री देवेश सर के, अध्यक्ष विजय सर के सबके निवेदन करबनि जे सर अपने आगू अबियौ आ हुकुमदेव नारायण यादव सर के अपने राजनेता भोगेन्द्र झा सम्मानसँ सम्मानित करियौन। श्री राजनेता भोगेन्द्र झा सम्मान से सम्मानित होइत श्री हुकुमदेव नारायण यादव जी। एहिके बाद सर गंगानाथ झा सम्मान से सम्मानित हेता श्री मंत्रेश्वर झा जी। सर से निवेदन, सर मंच पर अबियौ। महासचिव से निवेदन करबनि जे नंद कुमार जी से निवेदन करबनि जे श्री मंत्रेश्वर झा जी के मंच पर आनियौन। आ हमर पाहुन सबसँ सम्मानित करियौन। सर गंगानाथ झा सम्मान से सम्मानित हेता श्री मंत्रेश्वर झा जी, सुप्रसिद्ध नाटककार, प्रशासनिक अधिकारी से अवकाश प्राप्त। सर अपने आगू अबियौ, अपन मुख्य पाहुन सबसँ निवेदन करबनि जे एहन महान विभूति के जे अपन रग रग मिथिलाके विकास में अर्पित केलथि, एहन विभूति के सर गंगानाथ झा सम्मान से सम्मानित कयल जाय। यात्री सम्मान से सम्मानित हेता श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी। मधुकर जी से निवेदन, हम अपन उपाध्यक्ष महोदय से निवेदन करबनि जे विनीत उत्पल जी से निवेदन करबनि जे श्री मधुकर जी के मंच पर आनियौन आ हिनका अखिल भारतीय मिथिला संघ दिस से यात्री सम्मान 2019 से सम्मानित कयल जाय। करियौन श्री रामचंद्र मिश्र मधुकर सर अपने आगू अबियौ आ हमर जे आजुक पाहुन छथि हुनका सबसँ पुनः निवेदन जे यात्री सम्मान 2019 से सम्मानित करियौन श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी के। श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी यात्री सम्मान 2019 से सम्मानित हुए अखिल भारतीय मिथिला संघ दिस से। आब हम आमंत्रित करबनि श्री अमिताभ पराशर जी के। अपने सर फिल्म क्षेत्र में बहुत बहुत योगदान दिलियनि। सर अपने मंच पर अबियौ आ मिथिला विभूति सम्मान से 2019 से सम्मानित करियौ श्री अमिताभ पराशर जी। रोशन जी से निवेदन जे सर के मंच पर लऽ कऽ अबियौन। आ संगहि श्रीमती विमला देव जी से सेहो निवेदन जे नेपाल से एली अछि और मिथिला मैथिली में लगातार काज के लिए हुनका से निवेदन जे मंच पर आबी आ मिथिला विभूति सम्मान से सम्मानित होई। अमिताभ पराशर जी के सम्मानित कयल जाय मिथिला विभूति। श्री अमिताभ पराशर जी मिथिला विभूति सम्मान से सम्मानित होइत। श्री चंद्रेश जी से सेहो निवेदन करबनि सर के अखिल भारतीय मिथिला संघ दिस से बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित कयल जेतनि। आ सबसँ निवेदन करब जे कि एहन सम्मानित व्यक्ति के लेल अपने लोकनि थोपड़ी बजबियौन। हमरा सबके बीच में छथि श्रीमती विमला देव जे नेपाल से एली अछि, हिनका मिथिला विभूति सम्मान से सम्मानित। मिथिला विभूति सम्मान 2019 से सम्मानित होइत नेपाल से आयल श्रीमती विमला देव। विमला देव जी के सम्मानित करैत हमर आजुक पाहुन लोकनि। विमला देवीक लिखल किताब सेहो हमर मुख्य पाहुन के प्रदान कयल जा रहल छनि। एहिके बाद हम बाबू साहेब चौधरी सम्मान से आइ सम्मानित हेता श्री चंद्रेश जी। रविन्द्र सर से निवेदन जे चंद्रेश जी सर के मंच पर लऽ जइयौन आ बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित करियौन। बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित हेता श्री चंद्रेश जी। रविन्द्र सर से निवेदन जे सर श्री चंद्रेश जी के आगू अनियौन। बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित होइत श्री चंद्रेश जी जे अपन जीवन पूरा मिथिलाक विकास आ उन्नति में लगेलैत अछि, अर्पित केलैत अछि। एहन महान हस्ती के अहाँ सबसँ निवेदन जे जोर से थोपड़ी दियौन जे एहन एहन व्यक्ति पुनः पुनः हमरा सबके बीच में आबैत जकरा सम्मानित करैत हमसब स्वयं गौरवान्वित महसूस होय।